सुपा लेब, सुपा, छठि के लेल सुपा लेब। और सुपा वाला एनी आवता, देखियो छठ के लागी सुपा लेबे के ना। मम्मी, एगो सुपा किलो लो छठ के लागी। सुपा लेबै? हेते हेते, आबै छी। आइ भरि दिन निकलि गेलियै, अखन धरि दूटा सुपा नहि बिकेलै ग। जाइ छै, बिकाइए जेतै। आउ ने, देखू ने सुपा। देखियो केहन सुपा है। देखियौ ने सुपा। बड़ नीक सुपा। देखियो, हम एके गो लेबो। ई वाला लू ना। नहीं, हम एके गो लेबो। बड़ नीक सुपा है। मम्मी, सुपा लेथिन? बड़ निमन सुपा, छठ के लागी बहुते बढ़िया है। हाँ, बड़ निमन सुपा है। ए, बड़ मेहनत तो लागल है सुपा बनबै में। बड़ मजबूत सुपा है। मम्मी, यहाँ लऽ लो, छठ के लागी बहुते ठीक है। छठि के लागे बड़ शान के सुपा है, बड़ शान के। क्या रुपया दै छै ये? नहीं, बहुते टाका है। मतलब सा तोरा लागी मात्र नहीं, ई 200 रुपया दऽ देबह तब भऽ जेतै। ए, बहुते नहीं कहै छ। नहीं नहीं, बहुते के बात नहीं है। 200 रुपया। बड़ मेहनत लागल है हमरा एहिमे। हाँ, नीचे रहू, नीचे हम छुआ जाब। ओहिया रहू, हम अहिए से देख लै छी। हम ऊपर नहीं जाउ। नहीं, हमरा से छुआ जेतै नहीं घर। तू जे ऊपर चढ़बह तऽ हमर घर छुआ देतै। हमरा सबके धोअ पड़तै, हमहूँ छुआ देबै, नहाय पड़तै। के करतै ई सब? आ तुहो सब छुआ जबा। नहीं, कहा ना, हमर एहिमे दोष की है? ई है कि हम एगो छोट जाति में जन्म लऽ लेली, इहे ने हमर दोष है? कहता, हमरो खून लाल है आ तोहर सबके खून लाले है ता, मगर ई छुआछूत किया? जब भगवान ने हमरा सबसे छुआइ छै, जब छठि के लागे हमर सूप भगवानों के ऊपर चढ़ै छै, जब भगवान हमरा सबके बिना सूपा से जब नहीं छुआ सके है, तऽ हम और इंसान में ई छुआछूत किया? किया एहन छुआछूत? पता है, हमरो सबके बड़ दुख लागैत रहै छै जखने हजारों के दूरा पर जाइ छियै और ई दुख व्यवहार होइ छै ने, कियाकि हमरो सबके मन छै ने, हमरो सबके दिल तड़पैत रहै छै जखने कहैत रहै छै कि अहाँ ऊपर नहि आबऽ, तोरा से छुआइ छी। बोलू, हम हमर सबके दोष की छै? की दोष छै? ई समाज कब तक हमरा सबके हेपैत रहतै ना? कब तक? शायद आब ई ई इंसाफ ऊपर वाले करते हमरा सबके साथ। एगो हमरा सबके जे ओ टैग लगा देने छै, छोट जाइत, बड़का जाइत, ई जाइत के बनेने छै? भगवान तऽ केकरो जाइत थोड़ी ने बनेने छै। तऽ एगो इंसान के देलहा रूप छै बहरूपिया, जेके कारण हमेशा हरेक मानवता के दिल पर चोट लागैत रहै छै, हमेशा चोट। जेनाकि आब तोरा चौखट पर भी हम नहीं जा सकै छी, मगर हमर सुख तोरा सबके नीमन है। हमर सुख भगवानों के ऊपर छै, मगर हमरे बिल्लावा हम ही नहीं ऊपर जा सकै छियै, हम ही नहीं जा सकै छियै। हमरे डाला पन पथिया सा देवतो पितर पुजाइ छै, देवतो पितर पुजाइ छै। कहू यौ बाबू, तैयो हमर देह किया छुआइ छै? वास्तवमे हमरा अहाँके समाजमे जे छुआछूत चलि रहल छै, आखिर जन्म सबके तऽ माइए देने छै, चाहे बड़का होय जातिमे या छोट जातिमे, जन्म माय देने छै। जे कोई एक बेर जन्म लऽ चुकल छै, अनिवार्य रूपमे, निश्चित रूपमे ओकरा मरऽ पड़तै। कि बड़का जातिमे जे जन्म लऽ चुकल छै से कहियो नहि मरतै? कि ओ अमर भऽ चुकल छै? नहि। आ तेहने आदमीके सोच छोट होइ है, आदमीके व्यवहार छोट होइ है, आदमी कहियो नहि छोट होइ है। आदमी जाति से छोट नम्हर नहि होइ छै, ओकर व्यवहार नम्हर होइ पड़लै। जेकरा हम अहाँ, हमरा अहाँके समाजमे छोट जाति कहै छै ने, ओकरा एक बेर अपन हृदय से लगा कऽ तऽ देखियौ, एकदम अपनापन जकाँ फील हैत, एक सम्मान फील हैत। ओकर सोच उच्च लेवलके होय पड़लै, जाइत की ओहि पति करै छै। तऽ हम आदित्य आइए से लागल छी ई छुआछूत बंद करैमे। अहूँ सब गोटा अपना अपना जगह से लागू आ बंद करू आ अपन समाजके अगाड़ी बढ़ाउ। जो नीक लागल तऽ ई चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब।